राधे राधे। हम अहाँ सबके अपन मिथिला खाना में स्वागत करै छी। और आइ हम बना रहल छी चावल के खीर। जे देखियो चावल के खीर कते नीक अछि और केना हम बनबै छी से और की सब लेलियै से हम बता रहल छी। आइ हम चावल के खीर बना रहल छी। देखियो दूध अछि हमर 2.5 लीटर दूध भैंस के, जे अच्छी तरह उबलि गेल है। एकरा हम अच्छी तरह सिझा लेने छी पहले से। ई दूध हमर कते नीक गाढ़ा भऽ गेल है। अब हम एहिमे चावल डालबै। ओहिके लेल हम ई चावल लेलियै। देखियो महिका है, अरवा चावल है, जकरा अहाँ तुलसी फूल कहै छियै। ई तुलसी फूल चावल है। 100 ग्राम चावल हेतै। अब एकरा हम अच्छी तरह धो लै छियै। धो के फिर हम दूध में डालबै। ई चावल के हम अच्छी तरह धो लेलियै। धो के अब हम ई दूध में डालि दै छियै। अब एके हम अच्छी तरह मिला लेबै जे हमर चावल तर में बैठे नहि। एकरा हम देखियौ कते नीक और उबाल आबै दै छियै। अभी हम फुल ताव पे ही एकरा हम सिझेबै, फिर हम मीडियम ताव करबै। ई हमर खीर में देखियो कते नीक उबाल आबि रहल है। अब हम एकरा अच्छी तरह उबालि लेलियै चावल और दूध के दुनू के। अब हम मीडियम ताव पर एकरा सिझेबै, धीमी आंच कर देबै। ई हमर खीर देखियो भऽ गेलै, यानी अभी थोड़ा सा और हेतै। गाढ़ा कते नीक भऽ गेलै हमर चावल और दूध, और चावल भी सीझ गेलै। ई खीर देखियो हमर बनि के तैयार अछि। आब हम एहि खीर में चीनी डालबै। ई चीनी लेलियै हम एते। अहाँ जेहन मीठा खाय लेल चाहै छी ओहि अनुसार अहाँ चीनी डालियौ। आब एकरा हम अच्छी तरह मिला लै छियै। थोड़ा सा हम केसर डाल दै छियै से हमर खीर के कलर अच्छा एतै और खीर टेस्टी भी लागै छै। इलायची पाउडर आधा चम्मच और ई किशमिश अछि और आलमंड अछि, जकरा हम पतला पतला काटि लेने छी से डालि दै छी। अब हम चूल्हा बंद कर दै छियै और एकरा हम अच्छी तरह मिला लै छियै। ई हमर चावल के खीर बहुत ही टेस्टी बनल है। ई खीर हमर बनि के तैयार अछि। हम चूल्हा बंद कर देने छियै। देखियौ ई खीर हमर कते नीक गाढ़ा भऽ गेल है और ठंड हेतै तऽ ई खीर और ज्यादा गाढ़ा भऽ जेतै। अहाँके ई खीर गर्म खाइके है तऽ गर्म खाओ, ठंडा खाइके है तऽ फ्रिज में रख के थोड़ा ठंडा कर लिअ फिर खाओ, बहुत ही टेस्टी लागै है। मिथिला में ई खीर अहाँके जब मन भेल तब बना के खाइ गेल, कोई भी फास्टिंग में बना के खा लेलक। खीर मिथिला के फेमस डिश में से एक आबै है। भगवान जी के बहुत पसंद है। रवि शनि में भी बने है ई खीर। तऽ अहाँ लिअ खाइ जाओ। ई खीर हमर ठंडा गेल। देखियो आब हम ई खीर के सर्व करै छी। ई खीर हमर बहुत ही टेस्टी बनल है। ई खीर के हम सर्व कर लेली ठंडा ठंडा, हल्का गर्म छियै। अहाँके जेहन खीर खाइके है ओहि अनुसार अहाँ ठंडा खाओ या गर्म खाओ। अगर ई खीर के रेसिपी अहाँके अच्छा लागत तऽ हमर चैनल के लाइक शेयर और सब्सक्राइब करब। खीर हमर बहुत टेस्टी बनल है, अहूँ सब खाइ जाओ।